फेर बाजारो जाय पड़तै। एकटा गानि गानि कऽ छोड़ाबै छै। फोन आयल रह? नहि आयल छलै फोन ककरो नहि। कहै छै नीना फोन आयल रह? ककर फोन रे, कहू नहि। मम्मी फोन केने रहे, कहलकै भैया भैया के पठा दै छियौ लै लए। कतऽ लै लए? हमरा कहलकै आबै लए घर। ककरा घर? हमरा लहिरा कहलकै आबै लए। ए कहै छै भोजी भोज लए मरा, हमरा पेट भरला से कम ओहिना ई मकई जे छै एते से तोहर नाना काटतौ घर लए जे जाइ छी। अहाँ छियै ने माय छियै ने, करि लेब, हमरा 10 दिन जाइ ने दियौ। खाय लए एक पथोरा होइ छौ 10 दिन वाली की? यौ एहन बात नहि बाजू, कहि दै छी। तऽ केहन चीनी जकाँ बात बजियौ। वो करबे नहि करबै, छोड़ि दो जो। तऽ सुति रह। सुइते रहब जाकऽ। एहिमे नहि छै एकेटा सोलो केड़ा छै घोघा गन नहि जल्दी। एकेटा भेटलौ। और कतऽ छै ने सब जगह काटि काटि कऽ छोड़ि देने जे ओहि ने भैया देखै छियै सबटामे एकटा एकटा से एकटा दीदी चारिटा दादी डोल लागै छी। लगैत रहू। चलि एलै बौआ। हाँ तोलो गोल लागै छै दीदी मैया, तोलो गोल लागै छियौ। सब जुग जुग जीव छै। हमर माँ कहलको कि दीदी का विदाई दे देला। एहिठिना कथी बिलाइ नचरलको एना एना करै छी? आदत भए गेल ते ना। तऽ जोड़ा अंगना मे रही आदे एतऽ कतऽ एलियै काम करियै से नहि देखै छियै? हमरा कहलकै कतऽ छै हमर बहिन, कतऽ छै मेजमान, तऽ हम नेने एलियै। ई कहै छै विदा तए दे, विदा तए दे से कहै छै। हाँ ठीके ते की विदा तए दे। ठीके कहै छै। एतना तोहर नक्के कर दो बाप काम कर दो तोहर एतना। यौ किया एना बजै छै यौ? बजबे ने करबै सार तखनी मन मे धरि दिए। नहि माही रे। ए, नहि मारि सकै छियै हमर भाई के, कहि दै छियै हम। हाँ एकरा जो ले जो दुआर पे, एकरा खाना ताना नाश्ता तास्ता दिए। रे पहिले कहू रामलाल जाइ लए दै लए तब। मारही ने, कहलकै सुगा मुँह टेढ़ो भला रे, ओकरा लिए बेटा छै तोतराहो छै तऽ जकरा लिए छै ओकरा लिए अमृत छै, बुझलिही? ओकरा ओहिना होइ छै बजल। हाँ तोर ओहि बौका तौका के ओकर पछाड़ी नहि रह तू। कहै छै विदाई कए दे, एकरो गप सुनभी नहि एलै हँ। लेट भए जेतै, बहुत हे, फूट लेट भए जेतै। जेतै। एक बीघा मे मकई केना छै आ तहू चलि एलह अखन विदाई करबै लए, उजारि दिए हँ। तीन जाइ लए चारि देथिन ने मम्मी? हँ जाइ लए दियौ ने। आ ई मकई जे एक बीघा मे छै, हमरा 10 कट्ठा मे एतऽ लगले छै, ओना ओना लगल छै, ओना उजरै छै, हम छोड़ि दियै? हमी हमी ता लिए एक बीघा में मकई लोपेला हमर दीदी ताता नहीं ता दीदी एक बीघा में कन ले मकई लोपेला। ससुरा एलै बिगाड़े लए, कहै छै कि नहि तात के दीदी छौ छौ बाप के जे करतौ एक बीघा मे। हमार दीदी कहियो न मकई काट लगे बाप ले बाप मकई का काटा आबै ते घात काटा आबै ते गौ बाप। तोहर दीदी कथी उपजाबैत रहो? केसर उपजाबैत हाँ। रहो ता? ए यौ एना किया बजै छै अहाँ यौ? देख काल्हि बोले अरे त क्या नून बाजै मिल छै? जाय ओ लगे नहि एक जान दुनू रे। टा मिल कऽ नहि नहि हेतै, जेना काम कर, काम कर जल्दी। देबै। जेना काम करे जाइ जो। जाइ लए देखिए, दियौ सब ने। छेबे केलै, देख। हे कथी के ओठना से कथी ने कहै छी देख। हमरा माय के तबियत खराब भए गेल तोरा माय के ओहिना बेमारी पकड़ने रहै छौ, हमरा रहै छै ताल एना खेत मे तऽ। देखी कते जे एहिमे माय छै, के बेमारी के नाम किया लै छियै मम्मी? अहाँके नहि हैत? हैं नीक गप तऽ बदल नहि हेतै, जहिना बेटा बदल तहिना ओकर माइयो बदल ताप तप बदलतै। हे छेबे न कलो जमीन तऽ करभी की मकई आ टक्का टक्का करै छ। एहि लए गेला तू हमरा ठिना? 3 दिन के बाद हम फेर नहि एबै दीदी। नहि जा देबो, हमे नहि जा देबो। हमरा कनि मकई उजरैया। ए मकई करतै तब ने एहिमे हमरा बिया बैल गिरतै, फेरो दोसर बैल हेतै। दादी तैयो ना। हे ने सुन, अहाँ जे दलानमे बैठब, हमरा आरके ई सब मकई तकई तोड़ि कऽ आबै छियै आ तब जे छै विचार करै छी, बुझलियै? एतना काम अखनी की सब है, देखिए ने कते काटल छै। तते ताल लाबै हम उ दलान में अटकल है। एक तऽ बहरिया कह दियौ, आनि दियौ, बहरिया आनि दियौ। चल ने, कते खुशी। पूछै छै कोई ना देह धुजा केहन लगै छै सिलौट के एना नहि बाजू ने, चक कथी लए बजै छै अहाँ सब एना? ओना कथी लए एना किया नहि छै बजै जे छै? अंगनामे खाय लए आबैया, एना देखै छी बजै ने छै। एना खाय नहि आबैया, खाय नहि घरके तऽ आबैया। हमरे भए कऽ दूसैत रहै छै। जहिना यो केहन जनमेलको माय बाप ई तऽ की उखड़ भेलै? समा हमर माय बाप के उ हमर माय बाप केहनो जनमेलकै तऽ अहाँके बेटा जायत ओकरा देखै लए? देखै ला देखै ला हाँ। जा हमरा काम होइ छै कि चलब से विदा करबै ला। आ दीदी तोल दे बुलिया कम बुझै तो पढ़ल लिखल नहीं बुझै तो। आ तू तऽ डिग्री पास करने छी। आ तेना की ना स्कूल में 3 बेर फेल भेलिए। जहिना भैंस तेना, मरवा ई तेना। छै, आ तहिना ई। यौ एहन नहि बाजू। हे जो हमरा दलान में बैठिए, हमरा काम हुआ देबा, काम बरदा लिअ, जो जाओ दलान में बैठिए। चल देबा। हाँ जो दलान में नहीं बैठिए। नहीं दे। नहीं जेबा। न तऽ नहि देतै, नहि करतै विदाई, नहि ऐठ नहि रह कही विदाई दै लए, न तऽ नहि देतै। अहाँ बुझि गेल हम। हाँ खाली काम करै छै, देखै छी तेज कते यऽ। सब तोड़ा लेतै। देखल ने तोतरा छै बुझै छै कते। सब मकई तोड़ा लेतै, देखी ने एतेक हमही केलिए। बाप ले बाप ई बुलिया तऽ देखी ने, ओहू बिस्कुटी सब दौ, छै। बाप लो बाप। देखियौ, एकरा आरके देखै ने चोट में चोट मिला के बात कर ले ले ऐ, देबी। जो ने दलान में ए, नहि, नहि जो ने करतै। दलान में कहै बैठिए। छियौ। कथी लए हमरा काम बरदाबै छै? काम। की करबी कहीं नहीं की। की कहबै एकरा हमे? अरे एक बोझ मकई बान्हि दे एकरा बान्हि कपार दै पर। जेतै। ऐ, एक बोझ बान्हि दै छै नाना जा राखि दिअ दलान में के। हमरा पता नहीं हेतै। आ खाय ले तो। हाँ मुर्गा बनेने छियै। मुर्गा मुर्गा तोहर बाप बनेने छौ, राखने छौ छै ना। लोग मेजबानी से आबै छै, यहाँ हैं? मकई के ठेठरा धुआ बहिन कहैत रहै छौ एक बड़ा मकई दही हम my बाप के पठा देबै, अखनी कहै छी नहि सकै छी। हाँ मकई के उ भुट्टा वाला हम जाके तेल देबै तपाल पर। एकरा आर से मुँह लगे नहि आ बाबा धाम लड़िते जेनाइ बराबर छी। की करबी जाय देबी? 2-3 दिन खातिर पठा दे। आ तऽ कही जो। ई से क्या उजैड़ जेतै नहि तऽ हमरा। आ जो तब हम छोड़बै छी जो। ए चल चल अंगना चल। हाँ चल। 2-3 दिन में नाना अभी ना अरे फेरो। नहीं अबै ना तोहर की लिया। ओए, तोहर क्रिया हमरा बेटा नहीं है, हमर क्रिया खाइ छी। चल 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 के दाय चल। कोढ़वा कोढ़िनिया सब तेहने नहीं। दया तेहने बा। ए, जहाँ हमरा कोनो मकई के ताल एलै, खेत रोपै के ताल एलै कि धान काट, 4 एकड़ में पठा दै छै हमरा बेटी के भीड़ नहीं पड़ल। कहैत रहियै तोरा ओकरा घटगर नहीं कर कटगर। जेना बियाह सब तऽ तू कहली नहीं बड़ नीक छै कनिया। ई समेट लेबी ने तब देखियौ तोतरा नहि जेतै, बड़ तेज पड़ै। जो विदा कए दियौ ओहिना जेना हेतै ना। हाँ जाइ चल। फेर 3 दिन में चला या नहीं तऽ फेर 3 दिन में जे जेबो। किछो नहि देबै, किछो नहि देबै। जाइ छियै 50 टा टाका दए देबै, धिया पुता लए बिस्कुट नेने जेतै, भतीजा भतीजी लए। चल।